नमस्कार, सादर प्रणाम। आइ मुस्लिम धर्मावलंबी सबके महान पाबनि बकरीद पाबनि के शुभ उपलक्ष्य में देश विदेश, गाम घर, अपन देश, अपन गाम, अपन समाज, अपन परिवार में रहनिहार संपूर्ण मुस्लिम धर्मावलंबी के बकरीद पाबनि के शुभ उपलक्ष्य में संपूर्ण मुस्लिम सब में हम रामलाल के तरफ से और रामलाल कॉमेडी टीम के तरफ से अपने सबके बकरीद पाबनि के ढेर सारी शुभकामना व्यक्त करऽ चाहब। आइ के सुनीता जी अहूँ दियौ अभी। आइ के एहि महान पाबनि विभिन्न हर्षोल्लास के साथ अपन अपन गाम में, अपन अपन परिवार में, अपन अपन देश में मना रहल है। दर्शक महानुभाव लोकनि, आइ हम अपन चैनल मैथिली चांद सँ लाइव साथी सब संगे बातचीत हुए। बहुत साथी सबके सामने ई मैसेज जाए, हिनका सबसे बहुत सारे मिठासपन बातचीत करे के जे हम सौभाग्य प्राप्त करब, त अपने सबके हम दिल से धन्यवाद देब जे कम दिन अपने सब वीडियो के एहि लाइव के बेसी से बेसी अपने सब शेयर करू और मैथिली चांद, धीरज इंटरटेनमेंट, रामलाल जी, रामलाल शो, ई बहुत सारे चैनल सब का अपने सब बहुत अपार माया देने छी, बड़ा अगाध प्रेम देने छी। अपने सब रामलाल बनेने छियै और मैथिली मिथिला में जे घटी घटना सब है हमर अहाँके घर परिवार में, हमर अहाँके देश में, हमर अहाँके समाज में जे विभिन्न तरह से चेतनामूलक हो, जनचेतनामूलक हो, विभिन्न पारिवारिक घटना परिघटना सब पर हम सब कॉमेडी वीडियो बनाबै छी न सुनीता जी? हाँ। तऽ अपने सब संगे हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपने सब बेसी से बेसी चैनल के लाइक करियो, सब्सक्राइब करियो आ बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब बना कऽ अपने सबके समक्ष परसब। और हमरा संगमे हमर जोड़ीदार सुनीता जी छथि, हिनको अपने सब जे मन पड़ेने छियै यूट्यूब के मार्फत से, हिनकर कलाकारिता के मार्फत से, सुनीता जी के तरफ से आ तरफ कथी गप, सुनीता जी अपने स्वयं लाइव में ये दर्शक महानुभाव लोग के दिल से एक रत्ती धन्यवाद दे दियो। हम सुनीता पंडित, जते यूट्यूबर साथी छियै सबके दिल से नमन करे चाहे छी। वाह, क्या बात, बढ़िया बढ़िया बढ़िया, करियो गपशप करियो। हमर वीडियो और रामलाल जी के वीडियो देखे छियै, माया प्यार दै छियै, साथ सपोर्ट दै छियै, उ वही सबसे हमरा और के और मतलब उत्साह कहै छै। हाँ, बढ़िया बढ़िया। बढ़ै छै कि अते माया प्यार दै छै तऽ ऐसे नीक और कथी ले नहि बनेबै। बढ़िया। ओ मनमे मतलब खुशी होइ छै कि जब अते साथी सब अते संसारके देखै छै, सपोर्ट करै छै, साथ दै छै, तऽ आओर अगाड़ी बढ़ी, आओर बढ़िआँ बनाबी। अगर अहाँ आओरके एहिनाए माया प्यार साथ सपोर्ट देबै, लाइक सब्सक्राइब कमेंट, कमेंट द्वारा अगर बता देबै गलती कुगलती सबसे होइ छै, अगर कमेंट द्वारा आओर बताबै जे हँ की कमी छै, तऽ ओहिसँ हमरा आरके जानकारी हेतै। देखियौ सुनीता जी, हँ। गलती होइ छै। होइ छै। तऽ कामे करे वाला आदमी को तऽ ने गलती होइ हेतै छै। आ जे चुपचाप घर में बैठल छै ओकरा को तऽ गलती नहि नहि हेतै। तऽ वएह भूल चूक जे हेतै जी। तऽ कमेंट द्वारा अगर बता देतै बहुत बढ़िया बात। आओर बढ़िया हेतै जी, कि जी। ओहिसँ आओर नीक बनाबी, बेहतर बनाबी। जी, जी। सेहे कहै लए साथी सबके चाहै छियै। तऽ हमरा आरके आओर माया प्यार दिअ, साथ सपोर्ट दिअ आओर अगाड़ी बढ़ाओ। आओर रामलाल जी छेबे करल छै, ओकर साथमे वएह हमरा एहि क्षेत्रमे लाबलकै। आ वएह हमरा एहि क्षेत्रमे लाबिके अखन भी ओकरा साथमे हम काम करि रहल छियै। अगर एहिनाए साथ सपोर्ट देबै तऽ शायद अगाड़ियो दिनमे काम करबै। देखियौ सुनीता जी, आदमीके जे छै से एकरा कि सहारा लोक दै छै। केओ भी कतहु भी एकरा एकटा प्लेस पर खड़ा होइके मौका दै छै तऽ ओकर अपन कार्यशैली जे होइ छै, ओकर अपन विद्वता जे होइ छै, ओकर अपन स्पीकिंग जे होइ छै आओर ओकर अपन हुनर जे होइ छै, एकरा अपने निखारपन आनै छै। आओर दर्शक भगवान भगवान छथिन। हिनका सबके लाइक आ सब्सक्राइबमे आ हिनका सभक दया कृपामे एते पावर छै सुनीता जी, जे जीरो से आदमी के हीरो बना सकै। तैं अपने के महानता छी जे अपने कहै छी रामलाल जी हमरा एहि क्षेत्रमे आनलक, ई अपने के महानता छी सुनीता जी। अपनेओ के पास किछु कलाकारिता रहे तै हेतु अपने जे छै से काम करलिए। तऽ दर्शक महानुभाव अपनेओके आशीर्वाद देलनि। हम दर्शक महानुभाव लोकनिके दिलसँ धन्यवाद देबऽ चाहब जे आइके एहि दौरानमे रामलालके जे वीडियो मोबाइल पर जाइ छै, यूट्यूब पर जाइ छै आ अपार प्यार जे भेटै छै, माया जे भेटै छै, ममता जे भेटै छै, से ई अपने सभक देन छियै। तैँ अपने सभक जिन्दगीमे हरापन हो, खुशियाली हो, अहिना अपने सबके घर आंगनमे गुलाब फूलके गार्डन हो, ओहिमे रससँ भरल हो आओर अपने सबके बाल बच्चा बेसीसँ बेसी शिक्षा आर्जन करय, अपने सबके बाल बच्चा उच्च शिक्षा हासिल करिके उच्च पद पर पदस्थापना हो और अपना माय बाप के जीवन सुखमय राखो, यह हम अपने सबके शुभकामना देबऽ चाहब। और बाकी बात सुनीता जी, देखियौ दुनियामे आदमी काम करिके नंबर मिलतै। आइ के दौरानमे जे रेगुलर काम करतै दुनियामे वएह अगाड़ी नाम कमेतै। कहलकै कोसी महारानी डूबै छियै तऽ कोसी महारानी कहलकै हाथ पैर लारब, तऽ जब तक हाथ पैर नहि लारबै तऽ भगवानो एना कऽ उंगली सहारा नहि दै छै। बहुत सारे लोग कखनियो तक देखै छियै दूटा काम करलाके बादमे एते घमंडी भए जाइ छै, एते घमंडी भए जाइ छै। घमंड से सुनीता जी, जब लंकामे रावणके सोनाके महल जरि गेलै, ओकर सम्पूर्ण देश जरि गेलै, तब तऽ हम अहाँ कोन चुटकुलिया लोक छियै, कखनो पार भए सकै छी। तैँ हम दर्शक भगवान सभक श्री चरण कमलमे रामलालके सादर प्रणाम सदैव रहत। और अपने सब जे अखन तक रामलाल के काम कर्तव्य के, रामलाल के नाम के जे अपने सब बरकरार रखने छियै, ई पल, ई दिन, ई समय सदैव रामलाल जी के एहि मन मस्तिष्क में अपने सबके प्यार भरल रहते। आए शूटिंग के दौरान में हम सब आइ दिन में शूटिंग में छलहुँ हँ। आइ दिने से मोन होइ छै ने सुनीता जी, अहाँ तऽ क्या बेर कहलियै जे लाइव एबै, लेकिन दिन में बिजी छलियै ने, शूटिंग कर रहल छलियै। तऽ एक बेर दर्शक भगवान लोकनि के कोन कोन चैनल छै अपन से कहि दियौ, रिक्वेस्ट कए दियौ जे लाइक सब्सक्राइब करतै। अहाँ अपनो मुखारबिंद से कहि दियौ। धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद, रामलाल जी, रामलाल शो, जे चैनल पर अपने काम कर रहल छी हमे, जी जी वीडियो जा रहल छै, जी जी धीरज इंटरटेनमेंट, जी और मैथिली रामलाल चांद। शो, रामलाल शो, मैथिली चांद, रामलाल शो, मैथिली चांद, ठीक है ना? जी, रामलाल जी, धीरज इंटरटेनमेंट, जी रामलाल शो, जी जी मैथिली चांद, जी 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 तीनटा, आ रामलाल जी एकटा, रामलाल जी जी। खास करके देश विदेशमे रहनिहार जे दर्शक भगवान सब छथि, हुनको एक रति रिक्वेस्ट कर दियौ, निवेदन कर दियौ। ई जे 3टा 4टा चैनल छै हमरा आरके, जाहि पर अपनी वीडियो जा रहल छै, अखनी क्या महीना से वीडियो नहि गेल छलै ने भाईजी? हँ हँ, किछु काम के चलते। हँ, कुछ भए जाइ छै तऽ ओहिके कारण से वीडियो नहि जा रहल छलै, लेकिन फिर भी फिर से कहै छै अगर हिम्मत छै ने तऽ फिर से ज्वाइन कुछ भी करि सकै छियै, अगाड़ी बढ़ि सकै छियै। जी। ने जी जी। तऽ फिर से प्रयास करलियै, फिर से वीडियो जा रहल छै। यहाँ के साथ सपोर्ट दिए, देखू तऽ शायद और अगाड़ी बढ़बै भाईजी। बहुत बेटर बेटर। अगाड़ी बढ़बै। और की कहै लए चाहब, अहाँ आरके छियै दर्शक भगवान सब छियै तऽ हमरा आरके छियै, नहि छियै तऽ कुछो नहि छियै। बहुत बढ़िया बहुत बढ़िया, ओकरे लए कऽ हमसब ने ओकरे लए कऽ छियै। ओ सब देखै छै, माया प्यार दै छै तब ने आगाँ खास करके बढ़ै छियै। सुनीता जी, बड़ा खुशी लागैया महिला दीदी बहिन जब कतहु भेटैया तऽ दिल से आशीर्वाद दै, हम हुनकर सबके पैर छुबै छी। खास करके महिला दीदी बहिन सब अगाध प्रेम देना जाय, बहुत माया करना जाय। हमर खास करके बेसी व्यूअर सुनीता जी अपना सबहक महिला दीदी बहिन सब अछि। हँ, वएह सब देखै छै आ सही बात छियै ने। देखो की होइ छै, जेंट्स जे छै बाहर कमाबै छै, ओकरा फुर्सत नहि होइ छै। जी जी। कमाबै कमाते नहि तऽ ओकर परिवार चलतै केना? कमबऽ पड़तै, कमबऽ। नहि, ओहिके लागि ओकरा पासमे टाइम नहि, जे भी टाइम भेटै छै फिर भी ओकरो आरके दै छै साथ सपोर्ट, देखै छै, वएह साथ सपोर्टे भेलै देनाइ। जी जी जी। आ घरमे जे महिला लोक छै तऽ ओकरा तऽ बाल बच्चा सम्हालै छै, खाना पीना पकाबै छै, टाइम भेटै छै देखै छै। जी जी। तऽ ओहिसे हमारा अहाँके मिथिलांचल की बात जब करी सुनीता जी, तो बहुत सारे इष्ट मित्र, बहुत सारे दोस्त लोग फॉरेन कंट्री से लए खाड़ी मुल्क तक के जे हमार साथी सब विदेश से अपन काम करिके जे फेर अपन गाम एलखिन, अपन मिथिलांचल एलखिन, तऽ हुनकासँ हम पुछलियै जे दोस्त, विभिन्न देशमे अपने सब काम करै लए गेलियै यऽ, ओहिठामके वातावरण, ओहिठामके रीति रिवाज जँ पुछलियै तऽ सुनीता जी कहलकै अपना मिथिलाञ्चलसँ बढ़िकऽ एहि दुनियामे कोनो जगह नहि छै। हँ, ई बात तऽ हमहूँ बहुते ठिना सुनने छियै। किएकि हरेक चीजसँ मनमोहक दृश्य अपना मिथिलाञ्चलके, प्लस अहाँके मनुष्यके जीवन यापन करऽके लेल जते भी उपभोग करैवला वस्तु सब छै, जेना खाद्य पदार्थ छै, तऽ एकटा नेचुरल उपजै छै। आओर अदर कंट्री सबमे अहाँके विभिन्न तरीकासँ उपजाबैए आ हुनका सबके बेसीसँ बेसी फ्रिजमे राखि कऽ, जेना एक दिनके चीज 10 दिनके बाद खाइए, तेहन प्रकारके ओहिठाम जे छै से भोजन सब मिलै छै। आ हमर अहाँके मिथिलाञ्चलमे एहन पावन भूमि जहिना सीता माताके जन्म भेल रहथिन, तऽ ओहिठिना जब भगवानेके जन्म भेल छै तऽ अन्दाज करियौ ई पावन भूमि कते सुन्दर है, कते पवित्र है। कहै छै जैठाम सुगा पढ़े वेद पुराणियो भैया, जैठाम सुगा पढ़े वेद पुराणियो भैया, सबसे पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया। हमरा के गाम घर में बहुत सारे लोग अखनो पिंजरा में सुगा के पोसैया, तऽ सुगा के सुबह शाम लोग पढ़बैत रहै छै सुस्कारी के मार्फत से। गंगा प्रसाद सीताराम को तऽ जब एहि पावन धरती के सुगो रामायण के बात करै छै, रामायण के गीत गाबै छै, एहिसँ कुशल, एहिसँ सुन्दर पावन भूमि आओर कतऽ के भए सकै छै? देखियौ सुन्दरी, प्राकृतिक चीज जेना कंप्यूटर भेल, जेना मोबाइल भेल, जेना टेलीविजन भेल, जेना बुफर भेल, जेना साउंड बॉक्स भेल, बहुत सारे प्राविधिक चीज के खातिर आ पैसा के खातिर लोग विदेश जाइए। खास करके हमर अहाँके मिथिलाञ्चलमे कुछके कमी नहि छै, लेकिन आर्टिफिशियल दुनिया एते रंगीन भए गेल छै सुनीता जी, जे आओर चीज सबके खातिर लोकके देश विदेश जाय पड़ैए आ विभिन्न चीज सब जे महंगा भए गेल है तहु सबके एक आदमीके मेंशन करैमे घर परिवारके समस्या होइए। खैर कोनो बात नहि। कतहु छै देश विदेशमे छै ने, अपन मिथिला से जुड़ल छै ने। जी जी जी। अहाँके अहाँ तऽ बहुत ठाम घुमलियै सुनीता जी, अपन मिथिलाञ्चल जोगा कतहु बुझाइए? कतहु नहि। जेनाकि आइ काल्हि घौका सागके चलती छै। हमे तऽ कहलहुँ सर, अते ठिना गेल छियै ने जी, सब किसान के तऽ बाते छोड़ि दियौ, सिर्फ हमरा अपन नेपाल के जे छै एहि सिखने के जे खाना हम खाइ छियै ने जी, एहन स्वाद अते ठिना हम घूमल छियै। जी जी जी। कतहु नहि। अपने तऽ बम्बइयो बहुत दिना रहल। हँ, 8 वर्ष हम बम्बई में रहल छी। जी जी। ओहिठिना के कल्चर, ओहिठिना के धर्म संस्कृति आ अपना मिथिलाञ्चल के धर्म संस्कृति में अहाँके की फर्क बुझा पड़ैया सुनीता जी? ओहि सुखमे चाहबै तऽ यहाँ माय बाप भी मिल सकै छै, जे माया नगरी बम्बई या माया नगरी छै, लेकिन फिर भी ओहि सिखने हर चीज मिलैत हुए भी जे एहि मिथिला अंचलमे छै ने से ओहि सिखने नहि छै। नहि छै, नहि छै। आ कहाँ दन कहै छै बम्बई में एक आपस में लोग के चिन्हबो नहि करैत रहै। नहि, अहाँ पैसा यऽ तऽ चिन्हैया, पैसा नहि तऽ कुछो नहि। कोइ नहि, रास्ता पर जाइत रहबै चिन्हलो लोग मुँह फेर दै छै। अरे बाप, कहू। हालांकि दुनिया में सब दिना लोग नहीं रहत, नहीं रहै छै, लेकिन पैसा के चलते कहाँ दन अपनो आदमी मुंह फेर लै छै। मुँह फेर लै छै। कोन मानवता भेलै सुनीता जी? ताहि दुआरे कहलहुँ, ओ my बाप चाहतै ने तऽ माय बाप भी मिल सकै छै, लेकिन पैसा रखऽ। हँ, लेकिन जे एहि सिखने छै मिथिला अंचलमे, एहि धरती पर जी जी, ओ कतहु नहि छै, चाहे देश विदेश या चाहे कोनो भी ठाम नहि छै। अपने सबके जे छै से बहुत सब किछु त्रुटि के बाद सब चीज सब जे छै से छै, जेनाकि विभिन्न शहर बाजारमे विभिन्न देशमे मैथिली मिथिलाके लोकसभ छै आ ओहूठिना जाकऽ अपन धर्म संस्कृति, अपन परम्परा, अपन मैथिली कल्चर सबके ओहूठिना प्राथमिकता दौ, जेना अमेरिका, स्विट्जरलैंड, कनाडा, जेना लंडन, मलेशिया, दुबई, कतार, अहू सबमे जे मैथिली मिथिलाके दोस्त लोकसभ जे छी, दर्शक भगवान लोकसभ छी, हम अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपने सब जाहि ठाम छी ताहि ठाम अपन भाषाके, अपन माटि पानिके बारेमे कोनो प्रकारके पार्टी फंक्शन या कोनो प्रकारके कार्यक्रममे जाइ छियै तऽ अपन मैथिली मिथिलाके गुणगान गाबियौ, तऽ ई भाषा जे छै से आओर प्रचलितमे एतै, आओर हाईलाइटेडमे एतै। आ मैथिलीए भाषा एहन छै सुनीता जी जे हर भाषामे कड़ुआपन छै। टॉप पियल छै हर जगह से मैथिली भाषा ने। हँ, टॉप। तैँ आ मैथिलियो मिथिलामे जे छै से विभिन्न प्रकारसँ गीत सङ्गीत सब निकलैए, विभिन्न सीरियल सब, विभिन्न कॉमेडियन सब निकलैए। हमर मैथिली मिथिलाके जे कलाकार बन्धु अछि सम्पूर्णके हम सेहो दिलसँ नमन करऽ चाहब, हुनका सबके नमस्कार करऽ चाहब जे कमतीमे मैथिली मिथिलाके लेल जे अपने सब गीत सङ्गीत नृत्य विभिन्न कलाकार सब जे बनाबै छी, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। अपने सबके मार्फतसँ बहुत सारे सन्देश सब मैथिली मिथिलाके प्रवाह होइए। अपने सबके दिलसँ नमन करऽ चाहब ना सुनीता जी? कते टाइम भेलै अखन सुनीता जी? देखियौ टाइम एक रति। 9:45। तऽ आब जे छै से भरि दिना थाकल छी सुनीता जी, आ सुतौ पड़तै। दर्शक भगवान सबसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, हमसभ जे छी लाइवके अन्त अन्तमे छी। फेरसँ सम्पूर्ण मुस्लिम धर्मावलम्बी सबमे बकरीद पाबनिके ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। अपने सबके बाल बच्चा, अपने सबके घर परिवारके लोग सुखमय रहे, बढ़िया से जीवन बितावे, देश विदेश सब ठो अपन खुशी से बकरीद पाबनि मनावे, यह शुभकामना संग आइके मैथिली चान यूट्यूब चैनल से जे हमसब लाइव छलहुँ, फेर अपने सबके क्रोटी क्रोटी नमन करैत, सादर प्रणाम करैत हम रामलाल, हम सुनीता विदा है। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।